आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं। बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब उपस्थित छी पुनः अपन पवित्र परमेश्वर के पवित्र वचनक अध्ययन करबाक हेतु। आजुक दिन हमरा सब जकरियाक पोथी तकर 14 अध्याय तकर 8 पद सँ लऽ कऽ 21 पद धरि देखब। तहन हमरा सब एकटा नव प्रभाग में आबि गेल छी, जाहि में हमरा सब इजरायली के राजाक स्थापनाक विषय में देखब जे एहि धरती पर एहिठाम होमयवला अछि। हमरा लोकनि आउ एकटा पद के देखी। ओहि काल में यरूशलेम सँ बहैत जल फूट निकसतेक, हुनक एकटा शाखा पूर्व सँ लऽ कऽ ताल आर दोसर पश्चिमक समुद्रक दिस बहतेक, आर रौदाक दिन में आ जाड़ाक दिन में बराबरी बहैत रहतेक। जकरियाक पोथी 14 अध्याय तकर 8 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। हमरा लोकनि आगाँक बखान में एना देखैत छी, पूर्व समुद्र अछि आर ओहि समुद्रक अहाँ मृत सागर आर आंतरिक समुद्र अछि, जकरा हमरा लोकनि हिंद महासागर दोसर शब्द में आर ई होइत झरना होइत जे बनि कऽ बहा कऽ लऽ जाइत अछि। और हम सोचैत छी जे ई शाब्दिक अर्थ में पानि अछि, किएक तऽ यरूशलेम तऽ नहि अंत होइतेक बा अंत होमय वाला नगर नहि अछि। ओ अचानके समुद्र दऽ कऽ जाय वाला नगर भऽ जेतेक आर ओ बंदरगाह बनि जेतेक, अर्थात बंदरगाहक नगर भऽ जेतेक। आ जौं अहाँ एहि अध्याय में आत्मिक पानिक विषय में पाबै छी जे जिंदगीक जल अछि, आ ई सोचैत छी जे सही अर्थ में किएक तऽ जकरिया सेहो एहि बातक एहिठाम बाजि रहल छथि जे व्यवस्था आर परमेश्वरक वचनक एहिठाम सँ बाहर लऽ जाइत अछि। हमरा सब बहुत बेर एम्हर उम्हर जाकऽ बहुत बातक देखैत छी, मुदा ओ बात परमेश्वरक वचनक अनुसार सत्यापित होमय वाला गप नहि थिक। अर्थात यरूशलेम सँ बाहर वाला रास्ता, मुदा ई तऽ शाब्दिक पानि छल जाहि विषय में एहिठाम जकरिया कथा कऽ रहल छथिन। आ तहन यहोवा समस्त धरतीक राजा होताह आर ओहि दिन में एक्के यहोवा आर हुनक नाम सेहो एक्के मानल जेतनि। जकरियाक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 9 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ देख सकैत छी, पढ़ि सकैत छी आ पढ़ि कऽ सत्यापन सेहो कऽ सकलहुँ हेँ। ई सेहो पवित्र पोथी के बड़ चमकदार अद्भुत वचन अछि और यह बात परमेश्वरक दिनक दिस इशारा करैत अछि। आर वास्तविकता में त ई होइत जे परमेश्वर स्वयं राजा होता। ई प्रभु यीशु मसीह के छोड़ कऽ आ दोसर केओ नहि छथि, अर्थात आर दोसर कोनो राजा के दिस एहिठाम इशारा नहि अछि। एहिमे कोनो शक नहि अछि जे ओहि दिन में एक्के परमेश्वर एक्के भाषा होइत, एहिमे कोनो संदेह नहि। ओहि पाथरक देखियौक जिनका हम यहोवाक आगाँ राखने छी, ओहिमे एकेटा पाथरक ऊपर 7टा आँखि बनल छलैक। सेना के यहोवा की वाणी छनि, देखियौक हम ओहि पाथर पर खोदि दैत छी आर यह देखैत छी, अर्थात अधर्मक एक्के रोज में दूर कऽ देब। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हँ जकरिया पोथी 3 अध्याय तकर 9 पद में। परमेश्वर भाषाक बना कऽ एकेटा सीमाना के बांधि देने छथि, कोनो दोसर भाषा सँ बढ़ि कऽ नहि। आज्ञा भऽ सकै छै, किएक तऽ भाषाक जे देवार हमरा सभक बीच में अछि ओ एकटा बड़ पैघ देवार अछि, अर्थात ई भाषाक देवार अछि ओ तऽ एकटा बड़ नीक आ मनुखक एम्हर ओम्हर लऽ जाबा वाला देवार अछि। ओ मनुख के आ हुनक प्रजाति के छितरा दैत अछि। अब हम एहि बातक चिंता नहि करै छी जे ओ की भाषा होइत, मुदा ई तऽ वएह भाषा होइत जे ओ चाहैत छथि। मुदा हँ, ई अछि जे सब केओ ओहिठाम एक्के भाषा बजताह। कतऽ? तऽ स्वर्गधाम में। गेबा सँ लऽ कऽ यरूशलेमक दक्षिण दिशक दिस, अर्थात रिमोनक धरि समस्त भूमि अराबाक समान भऽ जेतैक, मुदा ओ ऊंचा भऽ कऽ बिन्यामीनक फाटक सँ लऽ कऽ प्रथम फाटकक स्थान धरि आर कोना वाला फाटकक धरि आर हमने लऽ के गुम्मटक लऽ कऽ राजा के दरबार सँ गुण धरि अपने स्थान में बसती। एहि बातक अहाँ देख सकैत छी जकरियाक पोथी तकर 14 अध्याय आर तकर 10 पद में। एहिठाम पिता परमेश्वर ओहि बातक के बड़ महत्वपूर्ण तथ्य बिंदु पर विचार कयने छथि। ई बड़ महत्वपूर्ण अछि आ जेना कि हमरा सब देखैत छी जे ओ एकटा नव बातक आनैत छथि। ई हमरा सभक अंतिम घड़ी में आनैत छथि। समस्त भूमि सपाट, अर्थात समस्त सपाट भूमि के ओ लऽ आनैत छथि, जेना कि अराबा के भूमि छलैक। अराबा एकटा भौगोलिक नाम अछि जे नाम गलीलक समुद्रक ऊपरी हिस्साक भूमिक दिशक लोक कहैत छथि, जे यर्दनक घाटी दऽ कऽ आबैत अछि और मृत सागर धरि चलि जाइत अछि। और यह एकटा बाट जे अछि जे सुखल अछि, भूमि अछि, अर्थात ओहिठाम धरि ई बाट सुखल अछि। हमरा लोकनि कने भौगोलिक पृष्ठभूमि के देख रहलहुँ हें, अर्थात ओ तकरा बाद में उत्तरी अफ्रीका धरि जाइत अछि। और यह बात महान बातक लऽ कऽ अर्थात विध्वंस करऽवला घाटी कहाबैत अछि। और यह घाटी के आजुक दिन हमरा सब डॉगक सिद्दीकीक भूमि कहैत छी, जे आजुक वर्तमान युग में एहि जगहक नाम यह देवल गेल छनि, जे बेरूत के कछार पर लेबिनान में अछि। जकरिया बाजि रहल छथि जे आर एकटा पैघ आ महान घाटी बनि जायत जे अराबा के पुनः जोर कऽ देतैक। परमेश्वर जोर करऽ जा रहल छथि हमरा सब गोटे के, अहूँ का बा हमरो, जे केओ प्रभु यीशु मसीह पर विश्वास कऽ कऽ एहिठाम सँ एहि संसार सँ विदा होइत छथि बा विदा होमऽ वला छथि बा जे विदागरी लेबाक इच्छा राखैत छथि। जकरिया कहैत छथिन जे ई महान घाटी गाबा सँ होइत रिमोन धरि जाइत, जे यरूशलेमक दक्षिण अछि, आ ई बताबैत अछि जे ई तऽ घाटी वाला देश छल। एहि प्राचीन यहूदा प्रजाति के जे यहूदाक दक्षिणी सीमाना धरि जाइत अछि, ई उत्तर दिशा होइत जाइत अछि, जे गाबा के बेन्यामीनक प्रजाति बसल छल, जे यरूशलेम सँ 33 माइल दूरी दक्षिण पश्चिम यरूशलेम में अछि। और यह बड़ अद्भुत घाटी होइत। हमरा लोकनि एहिठाम भौगोलिक पृष्ठभूमि के देख रहल छी जे परमेश्वरक निदानक दिस मनुख जाति के इशारा करैत अछि। यरूशलेमक ऊंचा कयल जायत और यरूशलेम समस्त लोकक नगरीक ऊपर में रहत आर ई उठावल जायत, आ जतेक लोक एहिमे बसल रहतैक बिन्यामीनक फाटक सँ लऽ कऽ राजप्रासादक के प्रथम फाटक धरि आर कोनो के फाटक धरि आर हनामेलो के गुम्मट सँ लऽ के राजा के दाख मधुक स्थान धरि एकटा व्याख्याता बरखों पूर्व एहि बातक लऽ कऽ बाजने छलाह जे ई तऽ सही अर्थ मे अछि भऽ सकैछ, किएक तऽ केओ हनामेलोक गुम्मटक नहि पाबैत छथि। रुचिकर बात तऽ यह थिक जे भूवैज्ञानिक अर्थात पुरातत्वविद सब सेहो एहि बातक खोजबीन कयने छलाह आ हुनको किछु प्रमाण एहि बातक भेटल रहनि, जे बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथी बाइबिल में देखै छी। तहन अब तऽ एहि भाय का अब और दोसर तर्क लऽ कऽ अयबाक छनि। लोक ओहिमे बसतैक, किएक तऽ ओहिमे पुनः सत्यानाशक साप नहि होइत और यरूशलेम में बेखटक ओ बसल रहतैक। एहि बातक अहाँ देख सकैत छी जकरियाक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 11 पद के। ई पहिल बेर होइत जहन यरूशलेम रहबाक लेल सुरक्षित स्थान होइत, मुदा ई बात आजुक युग में नहि अछि, किएक तऽ आजुक दिन में नहि होइत अछि। ई तऽ बड़ नाजुक स्थान अखन बनि गेल अछि, किएक तऽ ई आजुक दिन में संपूर्ण ब्रह्मांड में बड़ संवेदनशील स्थान अछि। मुदा जहन सहस्राब्दीक काल आबि जेतैक आ प्रभु यीशु मसीह आबि जेताह और एहिठाम अपन राजक स्थापना कऽ देतनि, तहन ई बड़ नीक दृष्टिकोण सँ आगाँ बढ़तैक। हुनक पाँव जैतून पहाड़क स्पर्श कऽ नेने अछि आ तहन ई अद्भुत परिवर्तन भेल अछि आ तहन लोक यरूशलेम में बड़ सुरक्षित भऽ कऽ रहताह। आ दोसर शब्द में हम एहि धरती पर बा अहाँ एहि धरती पर ओहि काल में बड़ शांतिमय अवस्था में अवस्थित रहब। जतेक लोक प्रभु यीशु मसीह के अपन अपन व्यक्तिगत उद्धारकर्ताक रूप में ग्रहण कऽ लेने छथि, ई अवसर हुनके भेटतनि, आन लोगक नहि भेटतनि। आ जतेक जाति सब यरूशलेम सँ युद्ध बाजने छथि बा कयने छथि, ओहि सभक यहोवा एहन भार सँ मारताह जे ठाढ़े ठाढ़ हुनक मौस सड़ि जेतनि आर हुनक आँखि अपन गोलके में सड़ि जेतनि आर हुनक जीवा हुनक मुखे में सड़ि जेतनि। एहि बातक अहाँ देख सकैत छी जकरियाक पोथी तकर 14 अध्याय आर तकर 12 पद में। हुनक मौस ओहिठाम सड़ि जेतनि जतऽ ओ सब ठाढ़ छथि। एकटा बड़ गंभीर काल आबयवला अछि जकरा हमरा लोकनि पवित्र पोथीक भाषाक अनुसार प्रभुक दिन कहैत छी। ई जीवित मृत्यु परमेश्वरक प्रतिपक्ष में बड़ अर्थात ठाढ़ होमयवला कारण भऽ जेतैक। ई परमेश्वरक दुश्मनक गत अर्थात जतेक लोक परमेश्वर सँ दुश्मनागत राखैत छथि हुनका हेतु ई बात ओहि काल में भऽ जेतनि। ई बात हमरा लोकनि ओहि काल में देखब जँ हमरा लोकनि ओहि काल में प्रभुक विश्वास में रहब अखन बा ओहू काल में। प्रकाशनक पोथी सेहो एहि बातक कहैत अछि और यह बात महाकलेशक काल में होमयवला अछि। आर हुनक आँखि हुनक आँखिए के गोलक में सड़ि जेतनि आर हुनक जीवा हुनक मुखे में सड़ि जेतनि। ई बात होमयवला अछि महाकलेशक काल में। सब मनुख के विशेष कऽ कऽ हमरा सब गोटे के तैयार रहबाक अछि, किएक तऽ परमेश्वर अबैया छथि, परमेश्वरक पुत अबैया छथि। हुनका हेतु हमरा सब गोटे के आँख फाड़ि कऽ बाट जोहबाक अछि, अर्थात हृदय खोलि कऽ हुनका अपन हृदय में अयबाक स्थान देबाक अछि, अर्थात हकार देबाक छनि कि यौ प्रभु हमरा सबक हृदय में आबि जाउ, हम अहाँके हकार दऽ रहलहुँ हेँ। ही तऽ बड़ दुखद बातक होइत। ओहि काल में यहोवाक दिस सँ हुनका में बड़ घबराहट होइत आर ओ एक दोसर गोटे के हाथक पकड़ताह आर एक दूसरा पर अपन अपन हाथ उठौताह। जकरियाक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 13 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी, एहि बातक पढ़ैत छी बा एहि बातक जानैत छी। आर यह भऽ जेतैक जे दुश्मन नगरी के अपना कब्जा में लऽ लेने छथि ओ सफल भऽ जेताह, अर्थात ओहि काल में बड़ अद्भुत रीति से दुश्मन मजबूत भऽ जेतैक। और यह बात बड़ अद्भुत आतंकी क्रांतिक दिस, ओहि विधाक दिस मनुख जातिक मनोक लऽ जेतैक, अर्थात मनुख व्यग्र भऽ जेताह आ परमेश्वर सँ आर बेसी दूर भऽ जेतैथ। और यह बात नगरी में होमयवला अछि। एतद एहिठाम प्रभुक दास जकरिया अहाँक वा हमरा अपन पोथी के माध्यम सँ बता रहल छथि, समझा रहल छथि कि तैयार रहू, एहि तरहक बात में, एहि तरहक घटनाक्रम में स्वयं का नहीं फंसाबियौक। यहूदा सेहो यरूशलेम में लड़ताह आर सोना चानी वस्त्र आदि चारू दिशक समस्त जातिक धन सम्पत्ति सबके ओहि में बटुरल जायत। आर घोड़ा खच्चर ऊंट आर गदहा वरन जतेक पशु हुनक छावनी में होइत ओ सेहो एहि तरह सँ एहने बीमारी सँ मारल जेताह। जकरियाक पोथी तकर 14 अध्याय तकर 14 पद आ 15 पद एहि बातक कहैत अछि। यरूशलेम संसारक वाणिज्यिक केंद्र भऽ जेतैक। हमरा सब भविष्यवाणी में एहि बातक देखैत छी। एहि बातक भविष्यवाणी में बताल गेल अछि। अर्थात ओ सब मूसा के काल में शिक्षा से महान संपत्ति अनबा के प्रयास कर रहल छथि। अर्थात यरूशलेम एकटा बड़ समृद्ध आ बड़ धनिक नगर भऽ जेतैक। ओ सब इसरायली के भूमि पर बहुत महान आ पैघ संपत्ति आने वाला छलाह बन जेताह। आ जहन ओ सब घुरि के अयलाह बा जहिया परमेश्वर हुनका घुरा के लऽ अनलनि। अब हमरा सब राजा के व्याख्यानक लग में आबि गेल छी जे प्रभु यीशु मसीह के एहि धरती पर आगमनक संगे आरंभ होइत अछि। ओ समस्त अर्थात दूर करताह आर ओ समस्त विरोधी के कब्जा में कऽ लेताह। आ तहन जतेक लोक यरूशलेम पर चढ़े वाला अर्थात यरूशलेम पर चढ़ाई करय वाला रहता सब जाति में सँ बचल रहता। ओ प्रति बरख राजाक अर्थात सेना के यहोवाक दंडवत केनाइ आर झोपड़ी के पबनी मनेबाक लेल यरूशलेम जायल करताह। जकरियाक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 16 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ई पदक अर्थ होइत अछि खाली इजरायली के काल सँ नहि, मुदा बचावल लोक जतेक छथि हुनको लेल ई बात होमवला छनि। आर गैर यहूदी राजाक सेहो उद्धार कयल जेतैक आर ओहि बातक लऽ कऽ ओ मात्र छथि। अर्थात एहि बातक ओ मात्र बता रहल छथि कि जतेक लोग यहूदी नहि छथि हुनको चिंता करबाक नहि छनि। जँ ओ प्रभु यीशु मसीह के अपन उद्धारकर्ताक रूप में ग्रहण कऽ लेने छथि तऽ हुनको लेल प्रभु ओतबे प्रभावी छथि जतेक प्रभावी ओ यहूदी लोकक लेल छथि। हुनक राज में ओ सेहो प्रवेश करताह। आ जतेक लोक यरूशलेमक प्रतिकूल में आयल छथि ओ सब केओ प्रभुक सामना करताह आ ओ सालों साल सँ राजाक आराधना करबाक लेल आबि रहल छथि। आर एहि काल में ओहिठाम महान परिवर्तन आबि रहल अछि। खाली दैहिक रूपे ने, आत्मिक रूपे ने आ खाली आर्थिक रूपे ने, आर विशेष क के जिंदगी के समस्त प्रक्षेत्र में आ प्रभुक गवाही देव में, मुदा जिंदगी के प्रत्येक क्षेत्र में ओहिठाम परिवर्तन आबि गेल अछि। एहि बातक अनुभव ओहि कालक लोक ओहिठाम करतथि। मुदा ओहि क्षेत्र में ओ समस्त बातक बताबैत छथि। प्रेरित काजक देखियौक, अर्थात प्रेरित काजक नामक पोथी तकर 1 अध्याय के 18 पद के हमरा सब एहिठाम एहि बातक जानै छी जे समस्त राष्ट्रक लोक यरूशलेम जेताह आर प्रभु यीशु मसीह के कारणे एहिठाम आबि कऽ महान अर्थात अपन हुनक सूली पर देवल गेल प्राणक हेतु स्वयं के ठाढ़ कऽ देताह कि परमेश्वर हमरा लेल कतेक काज कयने छलखिन। एहि बातक अनुभूति हुनका ओहि काल में भऽ जेतनि जतेक लोग विश्वास में ठहरताह, अर्थात विश्वास में जतेक लोग एहि संसार सँ विदा कयल जेताह। अपन मृत्यु के बाद और अपन पुनर्उत्थानक के बाद ओ बजलाह, एहि समाधक लऽ कऽ दुनियाक छोर धरि अहाँ जाउ। ई प्रभु यीशु मसीहक आज्ञा हुनक लोकक लेल रहनि। ओ कहलनि कि हमर समाध लऽ कऽ अहाँ दुनियाक छोर धरि जाउ। और ओहिठाम ओ सब सेना के यहोवाक आराधना करबाक हेतु अर्थात ओहि बरखे ओ जा रहल छलाह और झोपड़ी के पबनी मनेबाक लेल ओ एहिठाम एहि काजक कऽ रहल छलाह। आ जहन इसरायली सब मिस्र सँ बाहर आयल छलाह ओ सब एहि काजक कयने रहैत आर एहि विधा पर स्वयं के आगाँ लऽ जा रहल छलाह। अर्थात पबनी के मनाबैत छलखिन, किएक तऽ ओ सब यरूशलेम सँ दुनियाक आखिरी छोर धरि जबैया छलखिन। अर्थात ओ सब जैतथि आर धरती के कुल मे सँ जे लोक सब यरूशलेम में राजा अर्थात सेना के यहोवा के दंडवत करबाक लेल जैताह हुनका एहिठाम बरखा नहि होइतैक। जकरियाक पोथी तकर 14 अध्याय तकर 17 पद एहि बातक कहैत अछि। केओ बजताह, हम सोचैत छी जे ई तऽ सहस्राब्दीक राज अछि, मुदा ई तऽ बहुत लोकक लेल परीक्षाक घड़ी सेहो होइत। घुरि कऽ आयल लोकक लेल, मुदा अधिकांश लोक प्रभुक दिस फिर जेताह। ई तऽ कलिसिया के सहायक जकाँ बनि जेतेक, अर्थात कलिसिया के सहायता करऽवला मनुख भऽ जेतेक, किएक तऽ कलिसिया के समस्त लोक विश्वासी सब एहि बातक ओहि काल में बहुत लोग नहीं बुझताह जे सब मात्र खाली कलिसिया में जाय वाला मनुख छथि, कोनो तरह ओतऽ जाइत छथि। ई तऽ परीक्षा के काल होइत आर ई सहस्राब्दी के काल सेहो होइत। सहस्राब्दी के काल में पिता परमेश्वर अपन लोकक अलग कऽ लेथिन आ जौं अहाँ मिस्र के कुलक ओतऽ नहि जायक तऽ की हुनका ऊपर ओ भारी नहि पड़ताह जिनका सँ यहोवा ओहि जाति सभक मारि देताह जे झोपड़ी के पबनी अर्थात मनेबाक लेल नहि जायत। ई मिस्र के और ओहि समस्त जाति के पापक ठहरौताह जे झोपड़ी के पबनी मनेबाक लेल नहि जेताह। एहिठाम एहि बातक अहाँ देख सकैत छी जकरियाक पोथी तकर 14 अध्याय तकर 18 पद आर 19 पद में एहिठाम परमेश्वर एहि बातक बड़ स्पष्टता के साथ बाजि रहल छथि। मिस्रक एहिठाम उदाहरणक लेल उपयोग कयल गेल अछि। ओहि दिन घोड़ेक घंटी पर सेहो ई लिखल रहतैक, यहोवाक लेल पवित्र और यहोवाक भवनक हड़िया सब ओहि कटोराक तुल्य पवित्र ठहरतैक जे वेदीक सन्मुख में रहैत अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी जकरियाक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 20 पद में। और दिन में एहि बातक अर्थात परमेश्वरक दिन में जकरिया कहियो ओहि प्रकाशनक हेतु नहि लोकक बुझौने छथि। ओहि दिन में घोड़ाक घंटियो प्रभुक निकट आनल जेतैक, किएक तऽ ओहि परमेश्वरक पवित्रताक दिस इशारा करैत अछि कि केओ बिनु पवित्रताक परमेश्वरक लग में नहि जा सकैत छथि। एहि बातक उद्बोधन एहिठाम भऽ रहल अछि जे बात तंबू में छलैक, किएक तऽ परमेश्वर पवित्र छथि आ बिनु पवित्रताक केओ परमेश्वर के प्रसन्न नहि कऽ सकैत छथिन, किएक तऽ ओ बात तऽ असामान्य छल। एहि बातक ऊपर हमरा सभक अपन विचार व्यक्त करबाक अछि, तकरा ओहि ठाम सँ लऽ कऽ लऽ जेबाक अछि जे बहुत बरखक बाद हुनका सभक अपन स्थान में अयबाक अवसर भेटल रहनि। हमरा लोकनि जानै छी कि हुनका सब गोटे के 40 बरख लागि गेल रहनि ओहि ठाम सँ गंतव्य स्थान तक पहुँचैत में, मुदा ओ बाजि रहल छथि पवित्र छलाह, किएक तो सब प्रभुक काजक लेल प्रयोग होइत छलाह आर ओहि काल में सँ सब किछु प्रभुक सेवाक लेल होइत और प्रभुक भाड़ीक बाटी में ओ तऽ वेदीक सन्मुख में राखल जायत, जे ओहि बातक बताबैत अछि कि परमेश्वरक जतेक बात अछि हुनक वेदीक सन्मुख में जतेक बात राखल जेतेक ओ सबटा बात ओहि ठाम सँ सब किछु लऽ कऽ प्रभुक सेवा में हैत। मुदा आजुक दिन में जतऽ हमरा सब रहैत छी ओहि ठाम व्यवहारिक रूपे किछुओ प्रभुक सेवाक लेल नहि राखैत छी, मुदा यरूशलेम और यहूदा देश में सबटा हंडी सेना के यहोवाक लेल पवित्र ठहरतेक और समस्त मेल बलि करऽवला आबि कऽ ओहि हंडी सँ मौस पकावल करताह, तहन सेना के यहोवाक भवन में पुनः केओ व्यापारी नहि पावल जेता। एहि बातक हमरा लोकनि जकरियाक पोथी तकर 14 अध्याय के पद 21 में देखैत छी। यह बात तऽ सिखबाक अछि। यरूशलेम और यहूदा सबटा हरिया प्रभुक लेल पवित्र ठहरतेक जे सेना के यहोवाक वचन छनि। ओहि बातक ऊपर विचार करियौक, सब किछु हुनके ऊपर निछावर करबाक आवश्यकता अछि और ओ सबटा बलिदान ओहिठाम आबे के अछि आ ओ सबटा बलिदान के परमेश्वर स्वीकार करऽ जा रहल छथि। और ओहि काल में जे बलिदान हुनका लेल चढ़ावल जेतनि, हमरा सब ओहि बातक एहिठाम देखैत छी कि परमेश्वर ओहि सबटा बातक ग्रहण करतथि, किएक तऽ सब लोग पवित्रता सँ भरि कऽ पवित्रता सँ शोभायमान भऽ कऽ हुनका सन्मुख में अपन अपन बलि लऽ कऽ ठाढ़ रहतथि। हमरा सब एजेकेलक पोथी में पढ़ै छी जे अनिश्चित रूपेण एहि बलिदानक प्रभु यीशु मसीह दिस इशारा करैत अछि कि प्रभु यीशु मसीह समस्त मनुख जातिक लेल अपन बलिदान चढ़ावा जा रहल छथि। एहि बातक दिस एहिठाम इशारा कयल गेल अछि। ई बलिदान प्रभु यीशु मसीह के बलिदानक दिस इशारा करैत अछि और यह बात हुनक आगमनक अर्थात दोसर आगमनक दिस सेहो इशारा करैत अछि। और ओहि दिन में केओ यहोवाक भवन में अशुद्ध वस्तु नहि रहत। ओ तऽ परमेश्वरक पवित्रताक दिस इशारा करैत अछि। समस्त धूर्त लोक एहि धरती पर सँ मिटा देबल जेताह। एकर अर्थ अछि जे समस्त अविश्वासीक एहिठाम सँ हटा देबल जेतैक आर एहिठाम प्रभुक दया सँ सब किछु पवित्र कहेतैक, किएक तऽ प्रभु परमेश्वर पवित्रता सँ प्रसन्न होइत छथि। आ केओ जँ परमेश्वरक नहि होइता तऽ परमेश्वर जे हुनका संगे छथि ओ हुनका लेल काज करतैथ, किएक तऽ ओ मित्रवत भऽ कऽ अपन लोकक लेल काज करतैथ। सहस्राब्दी कालक हम कथा कऽ रहलहुँ हेँ आर एहिठाम बड अनंत बातक दिस इशारा कयल गेल अछि। अनंत बातक तस्वीर के एहिठाम राखल गेल अछि। ई बड अनंत अछि, किएक तऽ प्रभु अनंत छथि और हुनक अनंत पवित्रता के एहिठाम अभिव्यक्त जकरिया कऽ रहल छथि। ई तस्वीर देखावल गेल अछि कि हमरा लोकनि जतऽ ठाढ़ छी ओ बड परम पवित्र स्थान अछि। परमेश्वर ओहि बातक दिस इशारा कऽ रहल छथिन। जकरियाक पराकाष्ठा आर हुनक वेदनाक परिचयात्मक अवस्था में हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथी में देखैत छी जे प्रभुक दिस मनुख के लऽ जाइत अछि। आब तऽ हम अहाँ से विदा लेब, किएक तऽ अहाँ से विदा होय के हमर बेरा भऽ रहल अछि। हमरा विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँ से भेंट करब। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।